बात भेलै। हँ, हँसैत रहू, ठीक छै? हँसैत रहू आओर कुछो नहि। अहाँ नहि अयती आइ ने तऽ हम काल्हि खुमा हम चलि जैती हम अपना गाम पर। बाप रे बा, ई हमर प्राण चलि जैते। तऽ अहाँके प्राण केला जायत? कहै नहि छै, सरहोजमे सेहो आधा हक होइ छै। तऽ अहूँमे तऽ हमर आधा हक छै। सुनू ने, ई चूड़ी लहठी पुरान भऽ गेल, हम नया आनि दिअ? हमरा ओते क्षमता नहि हब लबका पेड़ के। अरे हम खरीद देब ने, हम अहाँके सबटा चीज नवका नवका खरीद देब, अहाँ टेंशन नहि लिअ। आये आ कोनो दीदी जानती तब एहि बारे में। तऽ दीदीए तऽ हमरा पठबैया, तऽ दीदीए तऽ हमरा पठबैया। एकटा बात हम कहू? हाँ, कहू ने। ककरोसँ कहबै नहि ने? नहि, कहू ने। हमर क्रिया। कहू ने, नहि केकरो कहबै के। ओहि दिन जब हम बियाह करऽ लए आयल रही तऽ हमरा पहिल नजर अहीं पर पड़ल रहै, तऽ हम कहलियै इएह हमर कनिया छै। लेकिन फेर जहन रमौल वालीसँ हमर बियाह भेलै तहन कनि मोनमे तकलीफ भऽ गेल। अहाँके अगाड़ी रमौल वाली कुछो नहि है। अहाँ हुस्नके परी छी, चाँदके टुकड़ा छी अहाँ। कतबो अहाँके बड़ाइ करी ओ कम है। अहाँ अगाड़ी रमोल वाली कुछो नहीं है, कुछो नहीं। ते कसको नहीं पाछलो मम्मी ओइले पैसा लिखे। तऽ मम्मी के कहियो ने बाहर चलि जेतै, कोनो काज अढ़ा दियौ ने। ये मम्मी, जाकऽ कहियो ने, जाकऽ जाकऽ कहियो ने। ई सार अगर नहि एलै तऽ एकरो हम फंसेबै आ ई पूरा सम्पत्तिके मालिक हम बनबै। मम्मी, मम्मी। हाँ, की भेल कनिया? अहाँके जमाई के दही खेबे बोलू। ए, दही खेतै जमाइ? हाँ, लू लाइट दियौ कीन कऽ। तऽ कनिया बड़ी दूरा छै। चलि जाउ ने रसे रसे, ताबे हम ओकरा चाय पानी बना दै छी, नाश्ता बना दै छी कथी। हमरा नींद लागल छलै, कथी कहियै। चलि जाउ रसे रसे। ठीक छै, जाइ छियै। नीक जकाँ से रहियौ। ठीक है। हम तुम्हें चाहते हैं ऐसे। अहाँ कहले तऽ मम्मी के पठा देली ग, कथी के दही लाबऽ लागी। बड़ थाकल छै, एक मिनट। भौजी, जीजा चाय ना पीतै? तऽ माय कहाँ है? कोन खातै? ए जब हम अपने पी लै छी। चीनी तऽ ठीके पड़ल है जीजा लागी। चाय तऽ बहुते नीक बनल है। गोरकी, चाय लाओ आ कुर्सी लाओ ने, कुर्सी लाओ ने। लेके आबै छी, लू। चला दू? नहीं, आब हम नहीं पीबे कुछ। कहलियै भौजी अहाँके बड़ निमन है। हाँ, सुंदर है। सुंदर है, अहाँ बहिन सब बेसी सुंदर है। हमर दीदी तो एकरो से ज्यादा सुंदर है। जे ओकरा से बेसी सुंदर अहाँ अपने छी। मगर अहूँ बहुते सुंदर छी। ए छोटकी साली रस के प्याली बहुते रस चुअबैया, अरे सरोजनी अपन आँचर लऽ कऽ थुथने पर लहरबैया। आ मम्मी कहाँ छथि गेल? दही लाबे कह के गेली। अच्छा सुनू ने, एकटा काज करू ने अहाँ। ए अहाँ ई ढौआ पकड़ू तऽ अहाँ जाउ आ 2 किलो उजरका रस भरी लऽ लेब, ठीक छै? आ अहाँके जे खायके मोन हेतै ओहिमेसँ से खा लेब। जाउ तऽ। जाइ छी। जाउ, कुछ तऽ करऽ पड़तै आब। आधा काम तऽ भऽ गेलै, पूरा कोई नहीं है। ये क्यों देख लेते तब? कोई नहीं देखते। चल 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 चल। चप्पलो नहीं पहना होते। छोड़ू ना। लाया हूँ तेरे घर से, तेरे घर से, अपन साउस के डर से, अपन साउस के डर से। ये किरायो देब अहाँ हमरा? नहीं गिरे, चलू ना। अहाँ लागे हम छी ने, चलू ना, कोई देख लेतै। माय, दही लेके चल अइले। हाँ, चल ले। तू कतऽ जाइ छी? दुकान पे। कथी आने ले? मिठाई। आइ गे, ओ मेहमान आ कनिया जकाँ बुझाइ छै हमरा। हाँ गे माय, भौजी ही बुझाइ हो। हाँ। जल्दी चलू ना, जे होतै से देखल जा। हे, चल। कतऽ मेहमान, कतऽ कनिया, कतऽ जाइ छी? कतऽ? नहीं, इनका ब्यूटी पार्लर ल जाइ छलियै। ब्यूटी पार्लर लोक दौड़ मम्मी, बाजार जाइ छी कनिका। बाजार जाइ छी, जल्दी छै। बाजार के बाजार जाइ छी, जल्दी जल्दी छै बाजार जाके। कोनो बाजार के नहीं हेतै, चलो घर चलो। कतौ अबै छी हम सब। माय, अहाँके विश्वास है ने हम बेटा जकाँ छी, हम एहन काज करबै? हैं? ये माय के झोरा ले कोनो है। बेटा उटा नहीं छै, चल घर। एक सेकंड ला छोड़ू ना। ये मम्मी, आबै छियै। भौजी ना दे। देखा, ढौआ गिरत, ढौआ गिरत। ढौआ ले ना। गिरा दू, गिरा दू। ला ला, ढौआ मरला। ढौआ छै, ढौआ छै। ये छोड़। मार के, ये हम अबै छी माय, माय। कतऽ? अबै छी। ओ चलि गेलै असगर कतऽ। अहाँके इज्जत पर अहाँ हाथ देलहुँ। अहाँके हम जमाय बुझि कऽ बेटा मानने रहौं, मगर अहाँ बेटा कथी, जमाय कथी, आदमियो कहलावे के लायक नहीं छी अहाँ। चल, दीदी के फोन कर। गे लुत्ती गे। हाँ, हमर काम नहि करू, चलू। लुत्ती, लुत्ती, लुत्ती गे, कतऽ चलि गेलै बुझा के बुत्ती गे? माय के, लखवा वाला अभी तक ले नहीं अइली गे। हम तो कत्तो बकर नहीं रह जेबे आब। पाओ पाओ नहीं माताई रह के बेलिए, नहीं सास ससुर के, नहीं घर वाला के। तई पर हमर घर वाला हमरा छोड़ के चल गेलै विदेश के। माय के my, अब हम कत्तो जाऊ बाबू? बौआ, आब हमर इज्जत नहीं रहलो बेटा। शरम लाज नहीं होती? अरे। शरम लाज है कि नहीं? ऐ चुल्लू भर पानी में डूब के मर जाओ। छोट भाई है घर में, सोचलिए एकरा पर की असर पड़तै? किछु कहबे क्रिस? आयो भैया, तू जे एना करी छह आ कहूँ हम जे तोरा जगह एना करबै तऽ की होती से कहता। गलती भेलै हमरासँ, हमरा एना नहि करक चाही। नहीं नहीं, एक तो वो औरते है खराब। तब तब बियाह करते हमर भाई त्याग देलका, घुर के नहीं तकै छी ओहने। आय हमरा घर में गार्जियन नहीं रहे, हम अहाँके पठैली अपना माई के रेख देख करला, जुआन बहिन के रेख देख करला, अपना भौजाई जोरे फंसल है। गलती भेलै गे। कहै छै लोक जाइतो गमेली स्वादो नहि पेली। जो जी, शर्म नहीं लगी? शर्म न हो, शर्म न बौआ। लगी, शर्म छोड़ न दे ना दीदी। बौआ, एकटा बात तोरा हम कहै छियौ, जाहि घरमे जमाय पैसै छै उ घर नाश हेबेटा करै छै। नहीं माय, ओहन बात नहीं। बात सब ओहन नहीं होई है। हाँ, गोटा गोटा के ओहन एकरा सन पतित निकल जाइ है। कथी के कमी के लिए अहाँके आँय? आइ के बाद तू हमर बेटी छै, मगर ई हमर जमाय नहि छौ। हमरासँ गलती, गलती भऽ गेलै हमरासँ। माफी मांगऽ के तऽ हमरा माय से मांगू, ओकर घर में अहाँ डाका हम माफ कऽ दिअ हमरा, हमरासँ गलती भऽ गेलै। बेटी देख कऽ हमरा रोअ पड़तै। ने बेटा छै ने पुतहु छै, तू ही हमर बेटी छै। छोड़ दे माय, आइ के बाद अहाँ सपत नहीं होब। आइ से अहाँके ससुराल छूटि गेल। चलू, निकलू, जाउ घरे, हम अपन आयब, जाउ अहाँ। रे भाई, भौजी के लेके आइए। तू हमरा भाई नहीं कह, तोरा बजेब तो हमरा लाज लगिया। जाउ अनिया, कतौ डूबि जाइए पोखरि इनार में, छिछियनी वाला पतित। देखी माय, गलती तोरो हो। जुआन बेटी पुतोह रहै छी घर में, जमाइए हेतै से की कनिक तऽ निगरानी करऽ पड़ी है ने छोड़ि देली। नहीं गे, कहल के जमा दही खात, हम दही किने ले चलि ले, मोगी कहल के हमरा बते नहीं हाथ ही जाओ, तऽ जमा वाला बात तऽ केना दही नहीं देती। दुर्गा, एक दिन में ओना होइ छै। हम नहीं जनलिए गे भगवान। सुन ले, तोहू जर जुआन छै, निमन से रहो। मौगी तऽ नाक कटाइए देलकू, तू नहीं ओना करिहे। हम केना करी? चल चलू बुआ, हम जाइ छियौ। चल माई घर में रह दे।